हाँ। केहन अजीब बात है ना, की? जेकरा से अहाँ जते चाहबै दूर रहू ना, बेर बेर अहाँ ओकरे से टकरेबै। हाँ। अरे ई बात तऽ अहाँ सच्चे कहै छी, किया जे इंसान से जते दूर भागबै, जते दूर भागबै, ओहि इंसान से ओते मिले के मन करै छै आरू ओते टकरा जाइ छी। से किया? किया एकरे तऽ प्यार कहल जाइ छै। प्यार? हाँ। की कुमार में अहाँ केकरो से प्यार केने छियै? नहीं तऽ हम किया प्यार करबै? नहीं नहीं, अगर केने छी तऽ बताउ ने भौजी, केना होइ छै प्यार? ओ ई बात छै। हाँ। अहाँ के बता दू और अहाँ भैया के कहि देबै फोन कऽ कऽ। भौजी एतबो विश्वास नहीं, अरे भैया के केना कहबै हम? और वैसे भी भैया तऽ बाहर में छै ना। कहू ना। अरे जब कुमार रहै छै ने बेटी, आ पढ़े लिखे के उम्र में प्यार मोहब्बत तऽ होइए जाइ छै। हो, यानी कि कॉलेज स्कूल के समय मतलब अलगे दुनिया रहै छै ना। हंसनाइ खेलनाइ बजनाइ भुकनाइ पढ़नाइ लिखनाइ बस अतबे, और वएह समय में केकरो से प्रेम भऽ जाइ छै ना। पता ये जे कि तोहर अभी शायद हमर छै। हमरा तऽ बुझाइया अहाँके हुनका से एकदम सच्चा वाला प्यार हो गेलिया। केकरा से? अरे वाह, मंगला से जे छोरी आले अहाँके मोटरसाइकिल दूर जा भौजी, से। अहाँ पर मजाक करै छी ने, एहन कोनो बात नहि छै, एहन कोनो बात नहि छै। साग थोड़ू अहाँ केहन केहन बात बजै छै। पता ये फूफी? हाँ। हमहूँ कुमार छलियै ना, तऽ पढ़े जाइ छलियै तऽ एगो लड़का हमरा रोज पीछा करै छलै, रोजो के पीछा करै छलै। फिर हम ओकरा से छुपा के भाग जाइ छलियै। हम बोलै छलियै बा एकरा संगे मिलब बदनामी होत। आ कॉलेज में सब लड़की ना हमरा ओहि लड़का लगा लगा चिढ़बै छलै। फिर बाद में की भेलै, ओकरा से प्यार हो गेलै और ओकर बाद अहाँके भैया से हमरा शादी भए गेलै। ओ यानी कि प्यार केकरो से और शादी केकरो से, पर हमरा जेकरा से प्रेम होते ना, हम तो शादियो ओकरे से करबै। हाँ। हम तो कहै छियै भगवान के कृपा से अहाँके प्यार सफल हो जाए। बाबू कते कते देर लगा देलकै साग तोरू। अरे तोड़ ले छियै हाली से ने साग। हाँ। भौजी दैया भागू, खेती वाला ले भागू, भागू ना। हे भगवान, भौजी केहन बात करै छै? भागू, भागू, अरे बा, अरे बा। निकाल, निकाल, ई बड़ा बदमाश के खेती छोड़। आई, ये भौजी है। रुक ना ये भौजी, आई। देखी तो। आई, ई। क्या छा गया? हाँ? देखो, हमने साग तोड़ लिए, हमने साग तोड़ लिए। अरे क्या छी? आहा? आहा? हाँ। आहा एतऽ? हाँ, ई हमरे खेत छै ने। ई खेती अहाँ के या? हाँ। ओ बाबू कहलकै कि जो कनी खेत देखने आही कन। अच्छा। किया तऽ पूरा सरसों तोड़ि लै छै ने गाँव घर के लोक सब, ताहि दुआरे। से तऽ सही बात छै। अच्छा, पर अहाँ के माय गे? जा जा, की भेल, किया हंसे लगलियै? लुंगी में केहन लगै छै मर्दाबाजी का? पहिरलो नहीं। की करबै, गाँव गाँव घर के गाँव घर में लोक सब एनाहिते पहिनै छै। आब कॉलेज जाइ छै ने तऽ jeans T shirt shirt pant सब पहिनै छै, आ गाँव घर में खेती पथारी में तऽ लोक एनाहिते लुंगी तौलिया लपटेने रहल कन। ए, लेकिन जे बात ये जो चाहिए यहाँ पे लुंगी। अच्छा, कहलहुँ एम्हर आउ ने, एम्हर आउ ने, बैसै छी। हाँ। जे अहाँके सागे खाइके मन छल तऽ अहाँ एक बेर हमरा कहि देतौ, जते साग कहती ओते अहाँके घर पर पहुँचा देती। हमरा की पता कि अहाँ के सरसों खा साग के खेती है, अगर पता रहती तो पहले अहाँ के कह देती। चलू आब तऽ पता चलि गेल ने, अपने खेत छै, जखनी मन करत तखनी सरसों के साग तोड़ि लेब। एहिके बगल बगल बला में जे छै हरा मटर रोपने छियै, धनिया छै, कोबी छै, जे खाइके मन करत साग सब्जी आके उखाड़ि लेब। अपने खेती कहाँ से एलै? ई तऽ बस अहाँ के खेती छै ने। अरे हमर खेती यानी अहाँ के खेती। और हम केकर? और अहाँ हमर। केहन बात बजै छै, छट। मजाक लेकिन बहुत अच्छा कर लै छै। कहलहुँ अहाँके साथे के छलै? ओ अहाँ हमर भौजी। अहाँके भौजी? हाँ। बुझियौ तऽ अहाँके भौजी हमरा डर से किया भागि गेलै ये? हम सब कहली दोसर के खेती है। अच्छा। बुझह एक युग से हम बैगन कोरिया रहल छी। आँय, अपना पुतहुआ के कहलियै कनि पानि लऽ के आयब, आ से एखन तक नहि लऽ के आयल। आँय, कतऽ सटि रहै है, नहि सटि रहल है, कोनो पता नहि चलैया। बाबूजी कथी ला गेहुँ लगै छथिन? पानी लऽ के तऽ एलियै, लथ पियो। ए लाउ। हाँ, लाउ। लाउ लाउ, तखन से ठोटा हमर सुखा रहल यऽ पानि के बेतरे। पी लथुन तऽ ले के तऽ अयबे केलियै हन। कहलियै बैगन सबमे दवाइ नहि मारि दै छथुन, उएह दुआरे ने कोरिया रहल छियै, सब पर माटि चढ़ा दै छियै, आ तकर बाद खाद आनि के जड़िमे धऽ देबै। कहलहुँ कनिया, हाँ बाबू। कॉपी कहाँ है ये? परीक्षा के रिजल्ट बुझे ला गेलै हन जे कहिया निकलतै। ओ रिजल्ट बुझै ला गेलै। हाँ। चलू भगवान भगवती करतै तऽ जरूर पास हेतै, जरूर पास हेतै हमर बेटी। हाँ। किया नहीं पास होते, एते लगन से पढ़ाई करै छै तऽ पास नहीं। कनिया। हाँ बाबूजी। ओ नहि तो फोफी दाइ के तऽ या पढ़ाई लिखाई तऽ आब समाप्ते भऽ गेलै। हाँ। हाँ, चाहै छी कोनो नीक लड़का देख के आ दाइ के बियाह शादी कऽ के फ्रीए भऽ जा की। बाबूजी पहिले वाला जमाना नहीं छै कि बाप माय शादी बियाह कहूँ पर लगबै छलै, चाहे अथी करै छलै, देख सुन करै छलै। आजकल के जमाना में बाल बच्चा अपने देख लै छै लड़का लड़की। अपने कहूँ देख ले। हाँ, बात अहाँ करै छी कि तम्मा वाला बात नहीं करू, जे रीति रिवाज छै, हाँ, जे हमर बाप दादा करैत एलै हन ओहिके बिसरि जइयै। हाँ। बाबूजी हम सच कहै छियन, ऐसी ओ फूफी दाई एगो लड़का देख लेलकै अपना खातिर। लड़का देख लेलकै? हाँ बाबूजी। ई की बात बाजि रहल छी अहाँ? हाँ? बाबूजी लड़का बड़ा सुंदर सुशील छै, देखू सुनू बड़ा खूबसूरत छै लड़का। देखियौ कुछ रहै ओहिसे कोनो परवाह नहि चलैया। हाँ? आ ये गार्जियन हम छियै, हम बाप छियै, हम तऽ कम से कम देखबै लड़का के बाबूजी दोसर केहन खानदान के छै, केहन कैटेगरी के छै, कमासुत छै कि नहि लड़का छै। हाँ, ओ सब छानबीन करबै ने ये, देखबै ने कम से कम हम। ई बात सब तऽ एहन ठीके कहै छथिन, मगर फोफियो के पसंद बुझि लेथुन अपन। तऽ ठीक छै, हमहूँ देखै छियै हमरा बेटी के केहन लड़का पसंद छै। कते खुशी के बात छै ना कि पेपर में अच्छा अच्छा नंबर से पास भेल। अतरे अतरे अरे रुक जा। बाबू रुक जा बाबू। अरे कहाँ इसको घुमाते हैं तुम मोटरसाइकिल पे? बाबू नहीं, ओ हमरा छोड़ा आयल छले बाबू, एकर के चलो। खबरदार, तू तो बाज में का है। कौन है रे, कहाँ के है, आ कहाँ हमारा बेटी के लेके घूमता है तू मोटरसाइकिल? कहे तुम हमारा बेटी के पीछा करता है हमेशा? कॉलेज में साथे पढ़े छे दोनों आदमी। कॉलेज में हमें साथे पढ़ता है? हाँ हाँ। तुमको दिमाग दिमाग नहीं है? खबरदार है चल के बाद हमारे बेटी के पास छाइयो बाबू। आया तो जेहन सोचे छो उन कुछो नहीं छे बता। चुप। अरे की छे या नहीं छे, दिन समय खराब छे तोरा नहीं पता छौ। हाँ? आ तू हमरा सिखेबे गे? बाबू सब बात बुझे छिए। आइ पता है हम पेपर में फर्स्ट नंबर से पास भेलिए और वो हिनका वजह से, अगर ये हमर मदद नहीं करथिन पेपर में तो आइ शायद हम फेल भ सके छलिए। ओ से बात छै? हाँ। त कोई बात नहीं, कोई बात नहीं। कहले बाबूजी इने आवत ना, अही लड़का से ना खूब प्यार करे छै, एकरे पसंद कइन छै। की कहलिए? हाँ इहे लड़का छै। इहे लड़का बारे में अहाँ कहै छलौ हमरा? हाँ, हाँ, इहे लड़का छै। सॉरी हमर बाबू भला बुरा कहल के खातिर। अच्छा कोई बात नहीं, गार्जियन से तो बोलबे करती ना। ए लड़का सुनो, कहाँ तक पढ़ा है? बीए के नहीं छे। ओ बीए के नहीं? हाँ। फाइनल है बीए क्या? हाँ। ओ गांव कहाँ हुआ? मंगलपुर। मंगलपुर। तुम्हारा पिताजी क्या कर रहा है रे? सरकारी नौकरी में छथिन, कुछ दिन बाद रिटायर होए वाला छे। तुम कुछ काम नहीं करते हो क्या? नहीं, अखन हम पढ़ाइए करे छे। अच्छा चलो चलो कोई बात नहीं, कोई बात नहीं। कन्या। हाँ बाबूजी। लड़का तो नीक खानदान के है। हाँ। बाप सरकारी नौकरी कर रहल छे, रिटायर होए वाला है कन किछ दिन में। हैं, तू तो बढ़िया खानदान भेले रे। हाँ, तो हिनका तरफ से। हाँ लड़का तो हमरा बड़ा पसंद आयल। ठीक ठीक कोई बात हम नहीं। पक्का शादी समझ लिए बाबूजी। हाँ हाँ। कहलो कि चलो ना घर पर में चाय पी के चल जाओ। हाँ। चाय पियाबै ला चाहे छी नहीं। हिनका? फिर कहियो। तुलसी बिया जी का पूछताछ कर तो चाय कहाँ कखन पिए? अच्छा चलो लड़का चाय पी लो घर पे आके। आओ। नहीं नहीं बस अंकल रह दियो, बाबूजी के फोन आवे छे, भैया भाभी से फोन करे छे, पता नहीं घर पर सर कुटुम सब आयल छे। अरे चलू ना। हाँ, हाँ, हाँ। चाय बना देब, ताजा ताजा कॉफी पी के चल जाए। भाभी फिर कहियो आब तो चाय पियब। हाँ, अबै ना। आते जाते करना। ठीक है बाबूजी। आइएगा, आइएगा फिर आइएगा। हाँ, हाँ। घर पे चाय पी के जाइएगा। ठीक है, ठीक। ठीक है, ठीक है। की बाबू के केना पता ही सुनिया? बाबू के हम सब बात बता देने छलिए हन। कौन सब बात? अहे कि ये लव स्टोरी के बारे में। हे भगवान। आ कहानी पता के है फंसी। सुनबी? बाबू के ना लड़का बहुत पसंद छे। हाँ। और शादी करेला तैयारी भे गेलखिन बाबू। हमर शादी? हाँ। और ओकरा से? हाँ। सही में? सही में। या, अब तो मजा आए जिंदगी के जिए में। हाँ। कॉफी? हाँ, बाबू। कहलिए लड़का पसंद छौ ना तोरा? बाबू, हाँ बाबूजी, हाँ। चुप हो। हाँ। हम जकरा से पूछे छियै ओकरा से पूछे छियै। हाँ बाबू। लड़का पसंद छौ? हाँ। शादी करबी ना एहि लड़का से कऽ देबो तऽ? जेना तू सब ठीक समझ। तऽ ठीक छै, कोनो नीक दिन देख के एहि लड़का के घर पर जाके गार्जियन से बातचीत करबै आ दिन ठेकान दऽ कऽ सबेर सकाल तोरा बियाह शादी कऽ देबो। अच्छा ठीक छै, ठीक छै बाबू, ठीक छै। भौजी अब हमर शादी होते, हमर सपना के राजकुमार से। हमर हाथ। हे भगवान, हम खुशी में से पागल हो गेलियै। नहीं नहीं, अहाँ के धर नहीं धर। ये? क्या क्या अहाँ के कुछ अहाँ भऽ शादी जेतै। करब के हमर गोर हाथ तोड़ि देब। हाँ, नहीं नहीं भौजी, एहन कोनो बात नहीं छै। अब तो हम सपना में खो गेली, कहिया हमरा दुनू गोटे के शादी होते। हाय।